1.5 गो रुपया भेलै। जाइ छी बाजारमे मांगबै, भूख लगल आ भोर से। हे भगवान, केहन हमर जिंदगी है। लोग के देखे छियै चारू तरफ पिकनिक मना रहल ये, रंग बिरंग के चीज खा रहल ये। हमरा किस्मत में की भगवान लिख देने ये कि हमरो मन ख्याल कतौ जातो, पिकनिक मनेतो, बढ़िया से खाना खाइतो। हमर गरीबी जीवन है भगवान। भऽ गेलै। तू ओहिमे हरदी देने छी राखी? हम देने छै, कनि नहि भेलो लाल, लेकिन भुज ना चिकन खा। जल्दी हो, जल्दी हो। ठीक हो, नमक बड़ चिकन आबे हो। हाँ, सेंट आबे है। नाच कर ना भनभोज में। हाँ। अरे नया साल हिये, नाचू। नाचू। खा के मुर्गा पी के बियर बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर बोलेंगे बोलेंगे हैप्पी न्यू ईयर। पाटना। नाच रहा दो। दारू नहीं लो लिया है? दारू है तो दो। बियर के बोतल, बियर के रखने से नुका। भाई, पेपर लो नहीं है, बना ना टेंशन चिकना, नहीं ले। जल्दी बना। जल्दी हो। हाँ। पाटना। बियर के बोतल ठीक है, चिकन के पुलिस और नहीं सुन। बिहार में बंद है ने, ताहि दुआरे। दोस्त आबे वाला छलै से की नहीं आयल अभी तक? हमरा कहने छलै एबै, लेकिन एकरा कोनो काम भऽ गेल हेतै। एह। नहि एलै ताहि दुआरे। नया साल के दिन दोस्त फ्री नहीं रहे छै। अब दियौ तऽ क्लास लै छी ओकरा। ले। एते एते। खा के मुर्गा पी के बियर। आ या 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 दोस्त, आ जा, बैठ बैठ बैठ। कतऽ रहि गेल छली रे? गेल छलियै गाछ पर जरना पर। ले ले तसे। घसकर। लावे रे। बोली ने बड़ा बाप कहै छी। भूख से, हाँ, कहे भूख से बजल नहीं जाए से कहे है। तऽ तोहर बाप देने होगा नून आ तेल आथी नहि? हाँ, पैसा लगे। एहि दुआरे। पैसा में पैसा लगे है। जा। छोड़ दे, ले ले ले। जो अपन भाग। कत्ता कहाँ? भागला कि नहि भागला? हैं? सुंदर कुत्ता जाके सुगंध लगबे के मुर्गा के खुशबू आबे, मुर्गा के मुंह। खाना बुझला से घर के पछाड़ी हम करे। गाँव घर में भीख मंगवा के आए, बोन में लगे अथी करेला। गलिए वन गलिए भोज करे छी नया साल के। जो जो। भागली कि नहि? भागली, भाग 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 भाग। खा के मुर्गा पी के ये दोस्त, की हाल आओ छै? दोस्त। Happy new year. Happy new year. Happy new year और सब की समाचार। हैप्पी न्यू ईयर के मतलब कथी होई है? हैप्पी न्यू ईयर के मतलब कि जन्मदिन मुबारक। से कह। हैप्पी न्यू ईयर के मतलब भेलै नया साल मुबारक। ए, नया साल भेलै। तू बुझबे ने करै तोरा छी। तऽ आधा टाका बोल दो। हाँ, चल चल, खाना खाना बन परोस। गया। हेलो। हाँ। ये भिखारी था, यहाँ से रोते हुए गया है। कुछ ओ, हुआ है क्या? हमरे आर के मारलियै या भगा देलियै। मारा है उसको? खाय ला मांगे छलै दोस्त। हाँ। हम तऽ इहाँ आबि के बैठल है, कहै छल, अरे पेट तक ए खाय ला ओना ना कहै छल। बोल भगली कि ने? कहै छै नून मिरचाई तेल हो मौस। हमरो पैसा आर के लागलै नहीं आकरा केना किया। तू लोग बेशरम है क्या रे? हाँ, कोई भूखल आदमी आया था तो दरवाजे तो तू उसको खाना की जगह लात मार के भगा दिया है। हैं? ए, तुम लोग का इंसानियत मर गया है क्या रे? हैं? और चिल्ला चिल्ला के कह रहे कि हम रात लेके मारेंगे, रात लेके मारेंगे। ठीक, हमको तो तुम लोगों को दोस्तों कहने में शर्म आता है। हमको लगा था कम पड़ जाएगा। हम कहले हम और लिए कम भऽ कम जेतै। भऽ अरे तो जेतै। दू रोटी कम में खाओ ना, लेकिन बांट के खाओ, देखो कितना सुकून मिलेगा तोरा। ई तऽ हैं? हमर सोचबे नहि केलियै। नहि सोचने छलियै। आज से हमर तोहर दोस्ती खत्म। ए, एहन बात हाँ, नहि एहन कहियौ। बात नहीं। हे दोस्त, हे। हाँ, ये जो है ना, तू बहुत गलत किया है। वो बेचारा के देखी तो हाँ रोते हुए जा रहा है, हैं? बड़ लात मारि देलियै। पाँचे लात हम मारले, क्या लात तू मारि हम देलियै? दुइये लात मारलियै। हम एक दू लात मारलियै। मतलब तुझे गिनती गिन के रखने से कि कते लात मारलिए ना। बैठू ना। बैठू। बैठेंगे नहीं, हमारे जो खाना है खाना ला। हे दोस्त, नाराज भेलै। बाइक कर दू। बाइक कर दे। राखी, तू बाइक कर दऽ दे। बाइक से दऽ देने। हाँ, हमें खाना। दऽ दे, दऽ दे। बैस के खा ना। यहाँ पे ये हमारा गला से उतरेगा ये अना अन्न। आए तू लोग कैसा काम करता है, छी, तू लोग दोस्त के नाम पे कलंक है। ए सुन न, एकरा में बहुते मौत छै धऽ देनी, कतऽ जाइ चल तऽ देख ले। चल तऽ देखिए, चलू तऽ। चल के राख देखबै। चलू तऽ देखिए कतऽ जाइ है दोस्त। हमनी जाइया गेलु या, चल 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 गेलु, अगर गेलु, चल चल, दौड़ दौड़ दौड़, कहाँ न दौड़ के ये पछाड़ी। खाना लऽ कऽ भागल जाइ है, ककरा देतै? अरे बाप रे बाप, कई दिन से भूखाई है हैं? ए, आप लोग को भी कहते हैं कि कोई अगर भिखारी आवे तो कुछ दीजिए चाहे नहीं दीजिए, कनी इज्जत सम्मान दीजिए। आ जे खाना थे अगर अहाँ के घर में तो कनी न कनी खिला दिया कीजिए। खा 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 खा, खूब हंसी में खा। जब भिखारी के अपना भगा दे ककरा खिबे है? सर लेकिन बड़ गद्दार है, बुझै छी तोर दोस्त केहन हो, आ छुछे पीसे देने छै। नहीं राखी गद्दारी नहीं, देख ओकरा न नया साल में ककरो भूखल देखी, सबके दया मान आदमी छै, बुझली, दया करै छै अपना लाइफ के। अपना बड़ गलती लेकिन कऽ देली नै। आरामे से पेट भर लो है। जो हाथ उधर, हाथ उधर, हाथ धो। ले ले ले, पानी ले, हाथ धो। ले। अब ले, हाथ धो ले, हाथ धो। ले। अरे तोरा देह पे कपड़ा लत्ता भी नहीं है, हाँ? कुछो नहीं हो, सही ले। जाके निमन एक स्वेटर ले लिए, ठीक है, आ एगो चादर ले लिए, ठंडा के समय है, आ समझ लो। हाँ, आ नहीं कोनो अथी ले, आ चल जा एकदम निमन से, ठीक है। जा। सर हमरा से गलती भऽ गेलै सर। गलती भऽ अब गेलै। आदमी नहीं हो, अब महान हो, अब दयावान हो। दयावान बड़ करै छै। माया है दोस्त। नहीं नहीं नहीं, आय ओ गरीब के एना जे अहाँ लात मारलियै, एक रति शरम बुझाइ छै? बड अफसोस है दोस्त। हमरा और के करतूत पर बड़ सब चीज शर्मिंदा देखलू छी। अहाँके दोस्त, कते आदर भाव के। की भेलै, नहि खेलियै हम आइ से खाना? हम सब हैं? ओतने आदर हम भाव बुझलिए जो कोई भिखारी के जो नहीं घुमा। खाने में मजा नहीं, वो खिलाने में मजा है। हाँ? दर्शक भाई, जे गलती हम लोग के ली से गलती अहाँ सब नहीं नहीं करबै। आइ सुनू, भी नहि आ कराउ। नया साल छलै, आँय, नहि खेलियै हम खाना तऽ की भए गेलै, लेकिन ओ तऽ खा के कम से कम आशीर्वाद दे के कम से कम इज्जत से हाँ, गेलै ना। दिल के सुकून मिललै उनका, और एहि लऽ कऽ हम और शर्मिंदा छी, ताहि लऽ कऽ हमरा आरके माफ कऽ दू। ऐसा काम कीजिए कि इंसानियत जिंदा रहे, समझ गए? जिंदगी में भूख प्यास पैसा ही सब कुछ नहीं है, नहीं है, लेकिन अपना भी जवाबदेही को समझ। अगर कोई आया आपके दरवाजे तो आप उसको खाली हाथ नहीं भेजिए। अरे एगो रोटी है तो आधा बांट के खाइए ना, देखे कितने सुकून मिलेगा। हाँ दोस्त, आ तुम सब लोग तो यार सीख मेरा गेलहुँ। अजीज दोस्त हो, आ तुम लोग ऐसा किए हो, हमको एकदम आत्मा टूट गया है अंदर से। नहीं नहीं, आज आज आपके बाद आइ नहीं के होगा, बाद आज के बाद कहियो नहीं होगा। हाँ, तो नहीं। प्रॉमिस करो आज जीवन नया, में। आज नया साल में प्रॉमिस कीजिए कि आज के बाद अगर कोई भी आएगा, आज के बाद कोई भी आएगा तो उसको जो है भूखे आप नहीं जाने दीजिएगा। हम नया लोग साल उसको में नहीं। भूखे नहीं जाने देंगे, कभी भी नहीं। नया साल में नहीं, कोई भी त्योहार में होता हाँ। है तो खिला के। कोनो दिन भूखले नहीं अच्छा जा तू सब हमारा दोस्त है, अच्छा अब हम लोग नया साल मनाएंगे। चल, चल। Happy new year.